ध्यान राखै। देखी फोफ जे काटै छै आँय, एकरा की करू? ई अधसर छै कि की छै की था? चौना पहिले बढ़ारि लेबै आ तब खेतो जाय पड़तै मूँग तोड़ै लए। लोक अङ्गनामे मरद पुरुष सबेर सकाल उठै छै 4 बजे आँय, आ गेल टहलै बुलै लए, खेती बाड़ी देखै लए, जे आइ काल्हि बिया बालि केहन छै, की छै, नहि छै। सरहा परा जाय कऽ खा लै छै, लेकिन एकरा जाले 8 नहि बजतै दिन ताले सुति के उठतै नहि, नींद नहि टूटतै। क्या ने गेलियै, कोन अध सर छै कि की छियै, थाह नहि लगै छै हमरा। की सुतऽ दही ने। कोढ़िया कहै छै कि कोढ़िया घरमे की टिकै छै, तकर पैर भऽ गेल। उठा दै छै एकरा, हम चलि जेबै, नहि तऽ सब मुँह खेतेमे चनैक के झड़ि के गिर पड़तै आ रहि जेतै। यै, सुनै नहि छियै? हे, की छै? कहि दैया तब कहबी ने छै ने, कोरि बरद के एकदम फफकार बड़ भारी, एकदम से देह में कते फुर्ती है, लेकिन फुर्ती देखाबै नहि छै। उठि के मरद पुरुष कते बेर तलक सुतल रहै छै, या कि 4 बजे उठि के जाइ छै खेत बाध बन दिशा घुमै ले। आ तकर हिसाब बारी तोही लेबे अखनी भोरे? नहि, हम नहि लेब किछो हिसाब बारी। यहाँ सुति रहू या और बुझलियै, हम जाइ छियै खेत मूंग तोड़ै ले, नहि तऽ सब ओही में झड़ि के गिर पड़तै, रहतै नहि एकोटा। भोरे जाइ छै सब मूंग तोड़ै ला? तऽ कखनी के जाइ छै? 12 बजे दिन के खेत में गिर पड़तै तब खाइ बेर में कते सुआइ सुआइ के कहते जे उसना कर दे हमरा, खेबै सुआइ के आ दालि कर। गे तोरा सन मौगी 10 आदमी के अगर भए जेतै तऽ सार गामे उनटि जेतै। आ यहाँ सबके मर्दवा ने पाँचे टा के भऽ जेतै ने तऽ उ घर बिलट के ने की नहि भऽ जेतै। आ घर बिलटि गेलै या? बिलट नहि गेल छै तऽ कथी भऽ गेल छै? ई कमाइ में जे रहतियै कने चैंपियन जते कहि सकै चैंपियन देखेलियै, अखनी सुतल में चमकलियै तऽ आइ मकान घर रहतै, ई छपरपट्टी नहि रहतियै, बुझलियै ने? मकान घर में नीन होइ छै? नहि, एहि सन के कोढ़िया के मठ घर में नींद होइ छै। हाँ, बाबू का तो मकान घर जो ने बाबू ये घर में रही है गए। बाबू का नाम नहीं लिया से कह दै छी हम अनिका काम। मौसी के नाम लिया तो काकी के नाम लिया। हमर खानदान का ककरो नाम नहीं लिया। यहाँ से मुँह लगे नहीं, बेकार छै। अना सुनो, जल खैने नहीं आबै क्या, एक लोटा पानि नहीं आबै, कम जाइ छै मुँह तोड़ै लए। अब कतऽ ने नहीं एबो? खेत में ये। खेत में? तऽ कतऽ? जल खैया पानि? हाँ, जल खैया पानि। हम जाइ छी खेत मुँह तोड़ै लए, बुझ गेलियै ने? नहि आयब आ सुतो नहीं आयब। अमास परिवा में जन्मल रही कि अनहरिया में जन्मल रही कि जोड़िया में जन्मल रही कि ना अपना नींद होइ छौ ने लोक के नींद से सुतऽ दै छी। कहलकै भरि नींद जे सुतै छै से बीमारी मुक्त आदमी अछि। तब देह पर नहि देखै छी टीड़र काठी, टीड़र काठी टिड़ी टिड़ी करने पुरैत रहै छी। रामलाल के देखी ने, अखनियो बाजू में दम छै कते। भोरे आबि कऽ केँ केँ करैत रहै छी यार। अग्नि तऽ खेलबो ने बचलै। तब हम कहैत रहियै माय गे, बियाह नहि करबो। हौ। सुतल रह 12 बजे दिन तलक। तू लोक मर्दबा के रहै छै ने, भोर भिनसर जे गेल खेत पथार आँय, बिया बालि देखलक जे सरा परहा नहि खाल, अखनी रोपै के टाइम भेल छै, लेकिन एहि कोढ़िया के कोनो चिंता फिकिर नहि छै। सुतल रह कोढ़िया, जाइ छियै तोड़ै ले हमे मूंग। आइ जे जलखै जे नहि लऽ के एतै ने तब एकरा हमे पत्ता पर हपैत सबटी बीछ लेबै। एकरा छोड़बै हम कहाँ? एकरा अखनी सुतऽ दै छै, एकरा निंद्रा अखनी पूरा कर छै। सब नींद के बदला तऽ एकरा हम एके छिन में लऽ लेबै। आब ने कने ई खेत बजर खसुआ। ई मुगिया जे छै ने हमरो मारि देतै, अपनो मरि जेतै। झड़ो फिर लेबे जाइ छियै, पानिओ दए देबै ओकरा। आ नाश्ता कहलकै नहि ने आबै लए। अखनी कतऽसँ हम नाश्ता आनने जेबै? नाश्ता वाली के झड़े तते भोरे भोर लागि जाइ छै ने राति खिना तते मरचाइ तरचाइ खियाल देलकै ने पेटे लहरै छै। आब कोना मूँग तोड़ै छै? गढ़ामे तोड़ै छै कि दुपहरिया लए तोड़ै छै? आ तते जे छै ने खिसिया छै। पहिने पानि दए आबै छी आ तकर बाद जे छै से हम चलि जेबै अपन लेट्रिन करै लए। बड़ा फ्रीए लै छै, आधा पानि दए देने जेबै अपन, कोनो थोड़ी देखतै ओ। जे जोर लागि गेल छै ने। अखनी तऽ लैए लै आँय भूख से एकदम से आ गला सूखि गेल हमरा पियास से। खेतेमे जेना लगै छै हम लटुआ पटुआ के गिर पड़बै कि की भऽ गेलै। बजर खसुआ कोनो काम के नहि छै कि नहि नीपै जोगरक नहि पोतै जोगरक छै। भगवान एहन घरवला ककरो नहि दिहे। ओहो खेरही छलै सेहो कतहु कतहु छलै, आब लोक तोड़ि लेलकै कि की करलकै कि चनकिके से गिर पड़लै, तकर थाह नहि छै। आ एतै ने तऽ बिना बज्जर गिरेने बज्जर खसुआ के रहबै नहि हमरा की हमरा की। ए, के घास काटे छी गे? आबऽ कने आबऽ बज्जर खसुआ आबऽ। घास काटै छै के? घास काटै तोरा घासे में केहन के घोसी आबै छौ। हम ने कहलियै दोसर गोरे घास काटै छै, ई तऽ हमरे हेरमुनिया बच्चा छी। भेल तोड़लियै? ये भूख से तऽ हमरा की ने भऽ गेलै, एकदम से पियास से कंठ सुखल जाइया। ए भूख से केहन भेलै? तऽ अखनी हमरा पुते किछो भेलै कैल बसिया भात रहल से। आ ये हमे बसिया भात खेबै आ यहाँ हमरा बसिया भात नेने यतियै? आ तऽ टटका भात खेबी तऽ रानि के एना नहि चाही। रानि के हमे एबै। यहाँ की करै छलियै ये? ए तब पानि पी ले, भात चल अंगना में खैया, हमरा रान आले जे थोड़ी। ए तऽ कथी कोढ़ी बा कोढ़ी पकड़ने छ आँय बदर खसुआ आँय? अरे पानि पी ले ने तब भूख मरतै। ये भूखल पेट में पानि पीबै पेट नहि दुखेतै? नहि दुखेतै, पेट के एना एना कए लिअ। आ भरि लोटा पानि, ई तऽ आधे लोटा पानि यऽ। आधा लोटा झड़ा फिर लिए ने। झड़ा? हाँ। तऽ झड़ा फिर लिए तऽ पानि के की करलिए? आधा लगा पानि ले लिअ, आधा ने एलिए। ई मतलब आधा पानि लऽ के यहाँ गाड़ि धलिए। हाँ। आ आधा पानि हम अहाँके गाड़ि धुआ पानि पीबै? है तऽ ओहिमे लोटा के कोन दोसर खसा तोरा फौती। है तो- दोसर खसुआ ऐ लो- धुआ पानि हम पीबै आँय? लोटा अलग में राखल है ये। तऽ आधा पानि केना के हरायल छै? तऽ आधा लगा पानि ले लिए सोच के लिए, आधा ने ने लिए, लोटा अलग में राखल है ना। लोटा अलग में तोरी राखल का- छलै। बदर खसुआ तू ओते ओते मारि दिया आँय। ए फौती वाला बियाद वाला कहीं के नहीं तऽ हैजा वाला टुनकी वाला कहीं के नहीं तऽ आँय? हैजा वाला- कोनो कर्म के नहीं छै आँय, कोनो कर्म के नहीं। कोनो कर्म केना के नहीं, ओ पानि हरा देलिए आ पी खूब कहलुआ। नहीं पीबै, नहीं पीबै, नहीं पीबै। अभी अभी मका अगल घोसिया बगल में लोग देखते की कहते? आँय मन भात किया ने लऽ के एलियै? किया ने लऽ के एलियै? 8 बजे दिन तला सुतल रहै छै आँय। बाजार खसल कोढ़ाठी पकड़ि लेने छ आँय। तू बेकार मूंग तोड़े लेली। तू ही तोड़ ना, तऽ हम नहि तोड़बै, तू ही तोड़ ले तोड़। अब तऽ भए गेलै तोड़ल, तऽ आब की तोड़बै? चल आब अंगना, एते खिसिएतै लोग कहाँ। तू हमरा गाड़ि दुआ पानि केना के लऽ के एलही पियै लए? देखिए सुपते बात कहि देलू तऽ अहाँके आब नहि पियैके मन छै तऽ नहि पीबू ने। भगवान हो एकरा की करबै एकरा? भगवान हो एकरा की करबै? ए एकर से मुँहो लगेनाइ बेकार छै। जो बचल ये भैंस माल के बाहर करलिए कि नहीं करलिए? भैंस मार के कहली पहिने पहिने ने ना या नस्ते ने ना या भैंस बान्हले छै घरे में। ये सुति के उठलिए हमरा पानि ने नहीं एलिए। हाँ। आ कोनो काम नहीं करलिए घर में? काम झड़ा फिरलिए ने। छोरा ऐ गोदर खसुआ तू जे अंगना एलही ने तोरा बदर खसे ने बिना रहबो ने, या तऽ भभेलहा कोरा तोरा करि के दै छौ धिपले खैया सटले रहतो तोहर आत्मा, बुझलिही ना? देखा दै छौ या ना तू कने तोरा बदर खसे ने बिना घर में तोरा रहै छौ बास हुआ देबा, बास नहीं हुआ देबो हम तोरा। या ना तू कने या कने करे बक। हे सूरज भगवान चारिटा ठकुआ चढ़ेबो, ई जनी जात या की तऽ दुनिया से चलि जा आ या की तऽ एकरा जे छै से टुनकी पकड़ि लियौ टुन सीना चलि जाइत रहतै। एते गोड़ा के बीच में अगल बगल में लोग छै के छै, देखी तऽ लोग देखै छै। कखनो ठुनका दिए लगै छै यार। यो हो, बेकारमे मूँग बुनि देलियै हम, बेकारमे बुनि देलियै मूँग। हमरा तऽ मन यऽ जोतबाइए दी मूँगके।